वाजपेयी जीके निधनके बाद एकटा मिथिला मिरर मैगजीनके सम्पूर्ण अंक जे छै से हम वाजपेयी जीके समर्पित केने रहियनि आओर ओहिमे प्रमुखतासँ हमरा सब नीतीश बाबूके जे हुनकर सम्मान छनि ओ निर्मली भपटियाहीमे ओ चीज देनाइ तकरा हमसब प्रमुखतासँ अंकित केलियै। सैकड़ों इंटरव्यूमे जे छै से एहि बातके हम रखलियै यऽ। ओहिके बाद केदार पांडेके मंत्रिमंडल 1972में मैथिलीके शामिल जखन केने रहथिन BPSC मे, ताहिके बाद जे आगाँ जे जे घटना भेलै 2006-7में जखन SLP Nitish Kumar ji लेला है तकरो प्रशंसा भेलै। लेकिन चूँकि बात जखन अहाँ छेड़ देलियै, दूटा पत्रकारक बीच एखन बातचीत भऽ रहल छै, तऽ ई एकटा कॉन्स्टिट्यूशनल राइट छै जे जे कोनो भाषा संवैधानिक दर्जा पाबि लेलकै ओ जाहि राज्यके भाषा छै ओहि राज्यमे ओ स्वतः ओकर सेकेंड लैंग्वेज भऽ जेतै, दोसर भाषा भऽ जेतै, जे बिहारमे नहि छै। आओर बिहार राज्य गीतमे वैशालीके छोड़ि कऽ मिथिला मैथिलीके कोनो शब्द नहि छै। भाई साहब, जो चीज़ नहीं पता है तो हम ध्यान अपने से आकृष्ट कराबऽ चाहब। अहाँके हम बात से असहमति नहि रखै छी। ई हमरा लगैए कि नीतीश बाबूके ध्यान, अहाँ तऽ पत्रकार छी, अहाँ हमरासँ ज्यादे बेहतर ढङ्गसँ हुनका ध्यान आकृष्ट करा देबनि। हमसब एक दिन विचारने रही कला संस्कृति मन्त्रीसँ जाकऽ ई बातके ध्यान आकृष्ट करेबै कि ई चीज शामिल होइके चाही। आलोक भाईके सेहो हम कहने छी। हँ, आलोक भाईके बात हम अपन बात कहि रहल छी कि ई हमरा माथामे आयल हन आ संयोगसँ हम कए बेर ट्राइ केलहुँ हुनकासँ भेँट करैके, हमरा ओ आवासपर नहि भेँट भऽ रहल छै। भेँट हेता तऽ हुनका हम ध्यान आकृष्ट करबनि कि एहि चीजके मुख्यमंत्री जीके, अहाँ मंत्री छियै ने ओहि विभागके, मुख्यमंत्री जीके ध्यान आकृष्ट करबै तऽ ओ एक सेकेंड नहि लगेता। बड़का बड़का काज करैमे तऽ समय नहि लगेलकै, ई तऽ छोट सनक बात छी, ई भूल छै तऽ भूल सुधारैमे हुनका समय नहि लगतनि। मिथिला मैथिलीके बात हमरा सब लगातार कऽ रहल छी आओर मधुबनीके अगर बात करी तऽ ओहिठाम आइ सखी बहिनपा के जे मैथिलानी सब छथिन हुनका सङ्गे किछु आओर पुरुष वर्गके लोकसब त्रिसूत्री मांग लऽ कऽ बैसल छथि, जाहिमे पहिल मांग जे प्राथमिक जे शिक्षा छै ताहिमे मैथिलीके इम्पोज कयल जाय। ओहिमे हालाँकि नवका शिक्षा नीति जे छै ताहिमे ई चीज आबि गेल छै। आओर एखन हमरा सङ्गे बात करबाक लेल प्रोफेसर विनय कुमार चौधरी छथि जे बेनीपुरसँ विधायक छथि आओर एकटा राजनेतासँ पहिले एकटा पत्रकार आओर एकटा शिक्षाविद हिनका हम मानै छियनि। बहुत बहुत स्वागत है अहाँके मिथिला मिरर। सबसँ पहिले हम तऽ अहाँके धन्यवाद दै छी कि मैथिलीमे अहाँ इंटरव्यू लऽ रहल छी, हमरा मैथिलीमे बाजैके इंटरव्यू दैके सौभाग्य प्राप्त भऽ रहल अइ, ताहि लए अहाँके हम बहुत बहुत धन्यवाद दै छी। अहाँ एगो प्रश्न एखन कऽ देलहुँ, छेड़ देलियै हन सखी बहिन पावला, अहाँके कनि हम पाछू लऽ जाय लए चाहै छी कि मैथिलीके अष्टम अनुसूचीमे स्थान वाजपेयी जीके भूमिकाके इनकार नहि कऽ सकल, लेकिन अगर वाजपेयी जीके बाद कोनो व्यक्तिके भूमिका अगर छै मैथिलीके विकास लेल तऽ सिर्फ आओर सिर्फ नीतीश कुमार जीके छनि। हम हमरा कन्क्लूड कर दिअ। अहाँके याद हैत कि निर्मली भपटियाही रेल महासेतुके उद्घाटन शिलान्यास समारोहमे नीतीश बाबू वाजपेयी जीके आनने रहथिन। जेबी से पुर्जी निकालि कऽ देलखिन, हमरा सेहो याद अछि। याद अछि ने? याद अछि ने? हमरा अहाँके याद हैत, हम पूरा बता दै छी। संयोग रहए कि हमरा सबके एक दिन हुनका सङ्गे जयनगर निर्मलीवला ट्रेनमे निरीक्षण लए जाइत रहथिन तऽ ओ खिस्सा जे सुनेलथि कि जहन पूर्णिया हवाई अड्डा पर प्रधानमंत्रीके काफिला उतरलनि आ ओहिके बाद हेलीकॉप्टर 3 गो 4 गो हेलीकॉप्टर लऽ कऽ उड़लै, एगो हेलीकॉप्टरमे माननीय प्रधानमंत्री के संगे तत्कालीन रेल मंत्री और वर्तमान मुख्यमंत्री नीतीश कुमार जी छलाह। हुनका मौका भेटलनि तो गेलखिन कि एक मिथिलांचल की सांस्कृतिक मांग है जिसमें आर्थिक बोझ नहीं पड़ेगा और हम लोगों को चुनाव में बहुत ही लाभ मिलेगा। तब पूछलखिन कि क्या है इसमें, तो करने में कोई हर्ज नहीं है, तो मैथिली को अष्टम अनुसूची में शामिल करा दीजिए। ओ घोषणा ओ हुनका सबमे बीचमे वार्ता भऽ गेलनि। तब तकमे हुनका जहन प्रधानमंत्री जीके भाषण समाप्त होइ लगलै रहए तब तकमे लगलै कि ओ आब छुटि गेल, ओ छुटि रहल छथि। ई बिसरै शब्दके शब्द हम केना कहबै, ओकरा छुटि रहल छलै। तऽ तत्काल जे किछु आगूमे कागज रहै तकरा फाड़लखिन, ओ धाँइ सिना हड़बड़ाके मैथिली अष्टम अनुसूचीमे। अहाँके याद हैत कि एतके मुख्यमंत्री प्रधानमंत्री बजलखिन मैथिली अष्टम अनुसूचीमे आ दर्शन आबिके बैठ गेलखिन। संजोगसँ हमरा ओहि समयमे आज अखबारके रिपोर्टिंग करैके हमरा सेहो जिम्मेवारी प्राइम मिनिस्टरके। एक दिन शंकरदेव झा हमर एगो मित्र रहथि, से हमरा एक दिन कहलथि कि अहाँके पर तऽ देशद्रोहके मुकदमा चलैके चाही। हम किया? तऽ अहाँ प्रधानमंत्रीके बयानके तोड़ि मरोड़ि कऽ। हम तऽ नहि किछु केलियनि। तऽ कहलखिन ओ कतऽ कहलखिन रहए कि अष्टम अनुसूचीमे शामिल होगा? ओ तऽ सिर्फ एतके बजलखिन ने, अष्टम अनुसूचीमे मैथिली अष्टम अनुसूचीमे होगा या नहीं है, किछु नहि कहलखिन। आओर हम बैनर खबर 8 कलमके बैनर हेडलाइन लगलै आ ओ छपलै, आओर फेर प्रधान मुख्यमंत्री जी नीतीश जी ओहिमे लगलथि, ओकरा संविधान अष्टम अनुसूचीमे शामिल करेलथि। एकर बाद एखन अहाँके BPSC मे मैथिलीके शामिल करेलथि, जेकि ओहि समयके हुनकर नामो लेनाइ पापे छै बिहारके लए, तऽ ओ धब्बा छथि ओ व्यक्ति। हुनका कार्यकालमे BPSC ओकरासँ मैथिलीके हटा देल गेल छलै, आब फेर ओकरा मुख्यमंत्री जी एलथि हन तऽ ओकरा शामिल केलथि हन। तेनाहिते मैथिली ककरो इशू बनबैके जरूरत नहि छै। राजनीति करै लए करू, राजनीति करै लए तऽ केओ नहि रोकै छै, लेकिन ओकरा विधानसभासँ पारित करा कऽ ओतऽ जे नई शिक्षा नीति लागू भेलै, भेरी नेक्स्ट डे बिहारमे विधानसभामे एलै आ ताहिमे भेलै कि प्रारम्भिक शिक्षा मातृभाषासँ शुरू कयल जाय, ताहिमे मैथिलियो शामिल छलै। तऽ ई तऽ पूरा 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 बात अपने हम एक सेकेंड आरो, let me concluded. आर ताहि दुआरे ओकर बाद तऽ अहाँ एकटा बात तऽ जनै छी ने, एखने अहाँ सङ्गे अनौपचारिक वार्तामे चलए तऽ मैथिली आओर संस्कृतके हम चिन्ता व्यक्त केलहुँ हँ। पढ़निहार नहि केओ गोटा हमसभ छी। संस्कृतमे जे 100% रोजगार छै, कतेक विद्यार्थी रहै छै से अहाँ देख सकै छी जाकऽ। तेनाहिते अगर एखन एकाएक हम केलिए हँ तऽ हमरा ओहि लए वातावरण बनबऽ पड़तै, शिक्षकके नियुक्ति करऽ पड़तै आ योग्य शिक्षक आबै। काल्हि अहीँ फेर लऽ कऽ जेबै, एना कहबै कि एकरा किछु लिखऽ नहि आबै छै मैथिलीमे, तऽ ई सब तऽ समस्या छै, एकरा समाधान हेतै, लेकिन एकरा राजनीति नहि करै छै जे काज करय। हमसब तऽ मिथिलावासी बड़ा कृतज्ञ लोग रहल छी, तऽ ओकरा जस कमसँ कम दी। हम अपना आपके जे छै से प्रोपोगेंडा टाइप जे जर्नलिज्म चलै छै ताहिसँ फराक मानैत छियै आओर ई सीना ठोकि कऽ कहि रहल छी। वाजपेयी जीके निधनके बाद एकटा मिथिला मिरर मैगजीनके सम्पूर्ण अंक जे छै से हम वाजपेयी जीके समर्पित केने रहियनि आओर ओहिमे प्रमुखतासँ हमरा सब नीतीश बाबूके जे हुनकर सम्मान छनि ओ निर्मली भपटियाहीमे ओ चीज देनाइ, तकरा हमसब प्रमुखतासँ अंकित केलियै। सैकड़ो इंटरव्यूमे जे छै से एहि बातके हम रखलियै यऽ। ओहिके बाद केदार पांडेके मंत्रिमंडल 1972मे मैथिलीके शामिल जखन केने रहथिन BPSC मे, ताहिके बाद जे आगाँ जे जे घटना भेलै 2006-7मे जखन SLP Nitish Kumar ji लेला है, तकरो प्रशंसा भेलै। लेकिन चूँकि बात जखन अहाँ छेड़ देलियै, दूटा पत्रकारक बीच एखन बातचीत भऽ रहल छै, तऽ ई एकटा कॉन्स्टिट्यूशनल राइट छै जे जे कोनो भाषा संवैधानिक दर्जा पाबि लेलकै ओ जाहि राज्यके भाषा छै ओहि राज्यमे ओ स्वतः ओकर सेकेंड लैंग्वेज भऽ जेतै, दोसर भाषा भऽ जेतै, जे बिहारमे नहि छै। आओर बिहार राज्य गीतमे वैशालीके छोड़ि कऽ मिथिला मैथिलीके कोनो शब्द नहि छै। भाई साहब, जो चीज़ नहीं पता है तो हम ध्यान अपने से आकृष्ट कराबऽ चाहब। अहाँके हम बात से असहमति नहि रखै छी। ई हमरा लगैए कि नीतीश बाबूके ध्यान, अहाँ तऽ पत्रकार छी, अहाँ हमरासँ ज्यादे बेहतर ढङ्गसँ हुनका ध्यान आकृष्ट करा देबनि। हमसब एक दिन विचारने रही कला संस्कृति मंत्रीसँ जाकऽ ई बातके ध्यान आकृष्ट करेबै कि ई चीज शामिल होइके चाही। आलोक भाईके सेहो हम कहने छी। हँ, आलोक भाईके बात हम अपन बात कहि रहल छी कि ई हमरा माथामे आयल हन आ संयोगसँ हम कए बेर ट्राइ केलहुँ हुनकासँ भेँट करैके, हमरा ओ आवासपर नहि भेँट भऽ रहल छै। भेँट हेता तऽ हुनका हम ध्यान आकृष्ट करबनि कि एहि चीजके मुख्यमंत्री जीके, अहाँ मंत्री छियै ने ओहि विभागके, मुख्यमंत्री जीके ध्यान आकृष्ट करबै तऽ ओ एक सेकेंड नहि लगेता। बड़का बड़का काज करैमे तऽ समय नहि लगेलकै, ई तऽ छोट सनक बात छी, ई भूल छै तऽ भूल सुधारैमे हुनका समय नहि लगतनि। देखियौ, 2007 मे जखन अनुज कुमार झा मैथिली भाषासँ पहिल UPSC करैवला छथि, अयोध्याके ओजस्वी जिलाधिकारी छलाह, आब जे छै से पंचायती राज विभागमे डायरेक्टर निदेशक बनि कऽ छथि, आओर ओ परम्परा शुरू भेलै 4 राज्य, ओहिमे हिमाचल प्रदेश, हरियाणा, राजस्थान, उत्तर प्रदेश, एहिठामसँ लोक कम्पीट कऽ रहल छथि। ई संख्या आब 100सँ बेसी भऽ गेलै। BPSC मे गया, नालंदा इत्यादि इत्यादि सौँसे सब बच्चा जे छै औरंगाबादसँ आबि कऽ कऽ रहल छै कम्पीट, लेकिन अपना सब कने कम कऽ रहल छी, गना या नहि के नहि के बराबर कऽ रहल छी। जी, हम कने कने कनेक पूरा कऽ लै छी। हमरा सब छिप तऽ पकड़ि रहल छी। आब सबमे हमरे सन कलेबर हेतै जे हम अंग्रेजीसँ मास कम कऽ कऽ पुनः MA कऽ कऽ मैथिलीमे PhD कऽ रहल छी, सेहो सम्भव नहि छै। तऽ जँ प्राथमिक स्तरपर जड़ि मजबूते नहि हेतै तऽ छिपके परिकल्पना हमसब केना कऽ सकै छी? आब बड़ा हम धरतीके बात कहै छी। अपना जे केओ समाजमे कनिक कनिक बहुत नहि कनिक ऊपर उठि गेला हुनका घरमे मैथिली बाजल जाइ छै? बिल्कुल नहि बाजल जाइ छै। तहन कतऽसँ मैथिलीके विकास अहाँ करबै? पहिले तऽ ओहि लए हमरा सबके जागरूकता अपनाबऽ पड़त ने। आ दुखद छै ओ जे कनिक ऊपर बढ़ल छथि हुनका जादे अपेक्षा आओर आकांक्षा छनि कि हम ओहि लाइनमे सिविल सर्विसमे हमर धियापुता जाय। अरे तऽ ई तऽ शॉर्टकट रास्ता अछि अहाँके जाय लए, से नहि करै लए जाइ छी। सबसे जरूरत छै सरकार जे दै देलक हन तकरा डिमांड करबै हम, आ डिमांड करैके जरूरत नहि छै, ओ तऽ ऑलरेडी विधानसभासँ पारित भऽ चुकल छै, तैँ ओ कालान्तरमे भए जेतै, ओहि लए बहुत चिन्ताके बात नहि छै। लेकिन जे चीज हमरा करैके से तऽ हम करी, मैथिली पढ़ी, मिथिलाक्षर सीखी। अहाँ देखै छियै बङ्गाल जाउ, गुजरात जाउ, ओकर लिपि जे अपन लिपि जे छै से सभटा दोकानके आगूमे नाम लिखल छै, सभ संस्थामे ओतऽ लिखल छै। मजबूरी छै गुजरातमे रहनाहरके गुजराती सीखैके, बङ्गालमे रहनाहरके बङ्गाली सीखैके छै, उड़ीसामे रहनाहरके उड़िया सीखऽ पड़तै, किएकि ओकरा ओकर ओकर जे लिपि छै तकरा उपयोग करै छियै। हमसभ की करै छी एखन अपन लिपि हमसभ जे हमरा अछि हमरा भाषाके तकरा हम बिसरि गेलहुँ हन, एकरा छोड़ि देलहुँ हन। आवश्यकता छै कि लिपिपर जाय पड़तै। ई हम एकटा भऽ सकै छी शॉर्टकटमे ई कनिक लोकके खराब लगतै, स्पेशली जे मैथिली अनुरागी जे जे शिक्षण संस्थानमे छथि, ककरो मिथिलाक्षर नहि अबै छै। नहि, बिल्कुल सही बात है। तैँ ओ कनि कष्ट हेतै, लेकिन आवश्यकता छै हम अहाँ एहि दिशामे आगू बढ़ी। आर मैथिली हम एकटा अपन निर्णय लेने छी, ठीक छै हिन्दियोमे रहत, लेकिन ऊपरमे हम मिथिलाक्षर से हम अपन नाम हम लिखब पैडपर, लेटर लेटर, तऽ ताकि कमसँ कम ई तऽ अथी जिज्ञासा हेतै कि ई की लिखल छै, से तऽ जिज्ञासा होइ, ओहो चर्चा होइ कि मिथिलाक्षर छै। तऽ ई अगर ई विलुप्त भऽ गेलै, मिथिलाक्षरके चर्चो सुनै छियै? हमरा लगैए हमरे एहन एहन किछु जे एबनॉर्मल किस्मके लोक हेताह सएह चर्चा करै छथि। नॉर्मलवला जे अपना आपके नॉर्मल कहै छथि मिथिलाक्षरके चर्चा नहि करै छै। जे मैथिलीके लऽ कऽ आन्दोलन करै छथि हुनकर मंचसँ जहन हम मिथिलाक्षरके चर्चा केलियै तऽ सभके देखलियै मुँह भऽ गेलनि छीन सना कि ई तऽ हमर अथिए लुटिए डुबा देत। ई जगह मिथिलाक्षर लिपि आबि जेतै तऽ ई हमरा सबके सीखऽ पड़त, हमरा सबके सीखैके नहि, हमरा सबके सिर्फ दोकानदारी करैके। दोकानदारीके ककरो जरूरत नहि छै जब तक बिहारमे नीतीश कुमार छथि। मिथिला आओर मैथिलीके विकास लए ओ हर समय प्रयत्नशील छथि। अहूँ जे बात बात कहलियनि हन, हम कोशिशमे छी कि हम हुनका ध्यान आकृष्ट करा देबनि। आ आ हमरा लगैए कि जहिया हुनका ध्यान आकृष्ट हेतनि ओ सबसँ पहिले ओ व्यक्ति हेतै ओ शामिल करेता। तऽ तखन हमरा एकटा आओर सवाल भेट गेलै, अन्तिम सवाल हैत। फेर संवैधानिक भाषा दिस लऽ जाइ छी। जे भाषा संवैधानिक छै सबके अपन डी डी छै, ओहि भाषामे रेडियो ट्रांसमिशन जे छै से किछु ने किछु काज कऽ रहल छै। सेंटरके जे पॉलिसी छै तऽ किए नहि नीतीश बाबू या अहाँ सब सनक जे ऊर्जावान लोक छथि एहिपर किछु काज करथि? पॉलिसीमे नीतीशे बाबूके घसीट नहि, सेंटरके पॉलिसीमे नहि घसीटबनि, लेकिन स्टेट तऽ कमसँ कम रिकमेंड कऽ सकै छै ने। एकटा हम अहाँके नहि, अगला बजट सेशनमे हमरा याद करब, हम गैर सरकारी संकल्पमे के द्वारा एहि चीजके हम रिकमेंड करा देब। ई चीज हम अहाँके आश्वासन दै छी कि एकटा ई हम करब, लेकिन जे सेंटरके चीज छै ओहि लए नीतीश बाबूके नहि कोसियौ। सम्भवे नहि छै। हँ। मतलब कमसँ कम पढ़ल लिखल आदमी छी तऽ ई एना थोड़े सम्भव छै। बहुत बहुत धन्यवाद अहाँके। अहाँके माध्यमसँ हम एगो बात कहै छियनि, जे केओ राजनीतिक दोकानदारी चलबै छथि कमसँ कम नीतीश कुमारके धन्यवाद देथुन कि हुनकर दोकानदारी चलै दुआरे ओ मुद्दा दऽ दै छथिन। ताहि दुआरे कि नीतीश कुमार जतेक मिथिला आओर मैथिलीमे केलथि, कोनो मिथिला आओर मैथिलीके लाल नहि केलक। मिथिला आओर मैथिलीके बराबर एतऽसँ मुख्यमंत्री रहल, केन्द्रीय नेतृत्वमे शीर्षपर रहल, की केलक से हम ई प्रश्न हम अहाँके माध्यमसँ जनताके छोड़ि दऽ रहल छी कि अगर नीतीश कुमार छथि तऽ कोनो चीज असम्भव नहि छै। ठीक छै, ओहोमे जे छै से फेर कहब तऽ घुमि फिर कऽ जे छै से अहीं पार्टीसँ कतहु ने कतहु प्रत्यक्ष वा परोक्ष सम्बन्ध रहलनि हेँ, जे से खैर ई तऽ कालान्तरमे जे छै से चीज अहिना चक्र साइकिलके चक्का छै चलैत रहै छै। अपने बातचीत केलहुँ ताहिके लेल अहाँके बहुत बहुत हृदयसँ धन्यवाद। अहाँ हमरा खोजलहुँ ताहि लए अहाँके धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद। ई छलथि हेँ बेनीपुरसँ विधायक आओर मैथिली अनुरागी छथि आओर शिक्षाविद छथि। कखनो कालके स्कूलमे जाकऽ जे औचक निरीक्षण सब करैत रहै छथि, ओहो जे आन विधायक सबके थोड़ेक मोड़ेक हिनका सबसँ सिखबाक चाही जे कमसँ कम जनप्रतिनिधि छी तऽ कने एक्टिवनेस जरूर अनबाक चाही अपनामे, कने एक्टिव भऽ कऽ काज करबै तऽ लोकमे एकटा सार्थक संवाद जे छै से सम्प्रेषित हेतै। आजुक अङ्कमे एतबे, अगिला अङ्कमे फेर बैसै छी कोनो एहने ऊर्जावान व्यक्तित्वके सङ्गे आओर हुनकर जे बातचीत छै से लऽ कऽ अबैत छी। ता धरिके लेल बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार।